ट्यूशन तऽ नहिए जाइए आ 2 महीनासँ अहाँ फीसो एको रुपैआ नहि भेजलियै हन। ई कोन बात कहि रहल छी आइयो? काल्हि खिना 1000 रुपैआ ओकरा हाथ हम भेज देलियै हन जे मास्टर साहब के दऽ दी हन। 1000 रुपैआ? महीना लागे से पहिले हम दऽ दै छियनि पैसा, हिनका भेजा दै छियनि। 2 महीनासँ हमरा एतऽ एको रुपैआ जमा फीस नहि मास्टर भेलै हन। साहेब, ई कोन बात बाजि रहल छी? नहि आँय? मास्टर साहेब, एना नहि भऽ सकैए। इएह हम भेल जे हन। है पढ़ाई लिखाई के पैसा एकदम नहि रोकै छियै, महीना लगै है तुरंत पठा दै आ छियै। उ तऽ उ हमर बेटा तऽ सब दिन जाइया पढ़े, कहियो नहि नागा कहियो करैया। नागा नहि उ रखै है। नागा नहि करैया, महीनामे मुश्किल से 3 से 4 दिन जाइत हैत केना आ बाजै कहै छी? छियै 3 से नागा 4 नहि दिन। करैया। आ ये 3 से 4 दिन कहै छथुन, एहिके मतलब की? आखिर छोड़ा जाइ है कतऽ? पूछै छी हैये नहि कतऽ जाइ छै कतऽ नहि, से आबऽ दिअ तऽ पूछै आ छी। हमर फीस जे छै, फीस अहाँ 2 महीना से नहि जमा करि रहल छियै। नहि मास्टर अरे साहब, सरकार, हम तऽ दए देलियै ओकरा हाथ में जे मास्टर साहब के हाथ में जाकर धऽ दियन। अगर आँय? दऽ देने रहतियै ढोराइ बाबू, ढोराइ बाबू, तऽ अहाँके घर पर हमरा आबैके कोइ जरूरिए नहि रहै। से तऽ हम अहाँ उचिते बात कहै छी, अहाँके हम हाथ में हम आखिर कहलियै मिललै केना नहि? आँय? हम कहलियै जे जाइ छियै ढोराइ बाबूके शिकायतो कहि देबै आ प्लस फीसो लऽ कऽ अपन वापस आबि अहाँ जायज बात केलहुँ हन, जायज बात केलहुँ हन। आखिर छौड़ा गेलै कतऽ? आँय? पढ़ी ला गेलै या कतऽ जेतै? हम ई बैग निकालि कऽ देलियै या पढ़ी ला गेलै। रे पढ़े जैतै तऽ मास्टर साहब हमरा लग अयतै? आँय? से तऽ हमरा नहि समझ में आबै कि कतऽ चलि गेलै कतऽ नहि। देख मोगिया, तू ही ओकरा माथा पर चढ़ेने छी। हाँ हाँ, सब कुछ के कुछो कोई करै छै तऽ सबके गलती। हम रहै छी काम काज में बिजी तऽ तोरा धिया पुता पर निगरानी रखे के चाही ने गे। देखी तऽ हम कथी निगरानी जैतियै? हम पढ़े जाइ छै तऽ हम साथे साथे जैतियै, खाली हमरे पढ़ै छी तमसाइ। अबे दी छड़वा के, आइ ओकरा खबर लै छियै हम। दोराइ बाबू, अहाँ अपन धिया पुता पर अपनो से ध्यान दियौ। नाक में साहब, दम हरदम करि दैया, एक तऽ जाय नहि अहाँ लिअ। हमरा कहि कऽ आँखि खोलि देलहुँ हन। बीचो में हम 3 तऽ दिन कहलियै से कि बच्चा हमर पढ़ै लए जाइते है। यौ, बीचो में 3 दिन से हमरा छुट्टी लेने रहे अहाँके बेटा जे चूना लाल यऽ, कहने रहे अहाँके मास्टर साहब, हमर बाबू 3 के दिन के छुट्टी? हाँ, 3 दिन के छुट्टी लेने रहे। कथी ले? कथी ले? कहलकै मास्टर साहब हमर बाबू के कुत्ता काटि लेलकै हन। अहाँके सही में कुत्ता काटि लेलक हन? देखल दियौ तऽ। देखियौ। कहाँ काटि लेलक हन कुत्ता? रे हमरा तऽ आइ तक छुछुन्नर नहि कटलकै तऽ कुत्ता कतऽ से काटतै? हमरा कहलकै जे हमर बाबू के कुत्ता काटि लेलक हन सर जी, हमरा 3 दिन नहि के मास्टर छुट्टी साहब, ई दिअ, बिल्कुल गलत बात हम यऽ। भिंडी से देखियौ, जाके देखियौ कते झरबेबै। छटल है छाड़ा। आँय? बहाना पर बहाना मारि कऽ ओतऽ एबसेंट भऽ जाइ है। अबे दियौ ओकरा, बान्हि कऽ उल्टा बान्हि कते मारि मारबै, छेड़ा छेड़ा भरेबै हम। वाह, मास्टर साहेब हमरा अङ्गनामे चलि एलै, आब हम केना अङ्गना जइयै? बाबूके सभटा बात बता देने हेतै मायके। आबऽ दियौ मास्टर साहेब, तब जैथिन। अहाँ सब बात कहि देलियै है ना? हाँ हाँ। आबे आबै दियौ। दियौ, हमहूँ बैठे छियै। आबे दियौ ओकरा, खून नहि बाजलै मारैत मारैत तऽ हमर नाम घोरबा नहि। आबै दियौ, आबै दियौ। हे, हे, बैठे छियै हम। रे सरबा, मारबै नहि। चुप रहू, बीच में एक बार